नमस्कार, हर हर महादेव। हम मीनू झा अपने लोकनि सबके स्वागत करै छी मैथिली गीतमाला चैनल पर मे। आइ उपस्थित भेल छी अपने सबसे साझा करै छी जे पितराइन भोजन और मातृनवमी के जे ब्राह्मण भोजन करायल जाइ छै, एहि दुनू मे की अंतर छै आ दुनू आवश्यक किया छै, ओ जानकारी अपने से साझा करै छी तऽ सुनल जाउ। मातृनवमीके ब्राह्मण भोजनके अर्थ अछि जे कोनो भी जेना पूजा पाठ करबै छियै तऽ ओहिमे ब्राह्मण भोजन करबै छियै ने, कोनो भी चाहे जे पूजा पाठ करबियै ताहिमे से ब्राह्मण भोजन करा कऽ अपना यथाशक्ति अनुसार हुनका दक्षिणा दऽ कऽ ओ जे पूजा केने रहै छै तकर फल पूरा करैके लेल, ओकर जे विधि होइ छै से पूरा करैके लेल ई ब्राह्मण भोजनवला एकटा पार्ट्स छियै ओकर, जे ई जे हम पूजा करेलहुँ तकर ब्राह्मण भोजन करा कऽ हुनका दक्षिणा दऽ कऽ ई जे पूजा केने छलहुँ से पूरा केलहुँ हम। तऽ मातृनवमीके ब्राह्मण भोजनके अर्थ सएह होइ छै। आ पितराइन भोजनके अर्थ भेलनि जे जे अपन सबके जे साउस माय गेल रहै छथिन, जिनकर सबके गेल रहै छथिन, तऽ जेना 15 दिन पितर पक्ष चलै छै, जे 15 दिनका जे एकटा पख होइ छै, ताहिमे ई परीबसँ लऽ कऽ ओना तऽ पूर्णिमा दिनसँ शुरू होइ छै आ पूर्णिमा हुनकर कपिल मुनिके होइ छनि, आ परीबसँ लऽ कऽ आ अमावस्या तक, कलशस्थापनसँ एक दिन पहिले तक से ई पख चलै छै। एहि बीचमे से जिनकर पूर्वज सब गेल रहै छथिन हुनकर पूर्वज सबके तिथि कोनो ने कोनो दिन अबिते छनि, जाहिके वजहसँ ओ ओहि दिन हुनकर सबके एकोदिष्ट करै छथिन, ओ ब्राह्मण भोजन करबै छथिन ओहि तिथिमे, जिनकर सबके पूर्वज गेल रहै छथिन, चाहे ससुर रहथिन, ददिया ससुर रहथिन, ननिया ससुर रहथिन, जे करै छथिन जिनका सबके ओ करै छथिन। 15 दिन, 15 दिनमे एक ने एक दिन से हुनकर सबके तिथि अबिते छनि। आ संयोगवश नवयुवक सबके जिनका सबके नहि मोन रहै छनि जे हमर पूर्वज कोन तिथिमे गेल छथि, हुनका जानकारी नहि रहै छनि, जेना दादा परदादाके करऽ चाहै छथिन तऽ, या केओ नवयुवक नवयुवती सब रहै छथि जिनका सबके तिथि नहि मोन रहै छनि, तऽ ओ सब से अमावस्याके ब्राह्मण भोजन करा लै छथिन, छूटल बढ़ल जिनकर सबके रहल ओ सब। आब आउ जे पितराइन भोजन जे भेलनि, पितराइनके जे भोजन करबै छियनि से तऽ अपन साउस आओर अपन माँके नाम पर मे करबै छियनि, जएटा भेल जे श्रद्धा भेल, केओ ददियो साउसके करेलथि, ननियो साउसके करेलथि, लेकिन मिनिमम छियै जे अपन साउस आओर अपन माताके नाम पर मे ई पितराइन भोजन हेबेटा करै छै। तऽ लेकिन ई पितराइन भोजनके लेल मात्र एकटा दिन निर्धारित कयल गेल यऽ, जितियासँ एक दिन पहिले नहाय खायके दिन, ई दिन निर्धारित अछि पितराइन भोजनके लेल। ओहिमे सब पितराइनके ओ फल प्राप्ति होइ छनि, चाहे तिथि हुनकर जे रहनि, ओ जाहि तिथिमे गेल रहथि, 15 दिनकामे कोनो भी तिथिमे गेल रहै छथिन ओ, लेकिन हुनकर दिन एकेटा निर्धारित कयल छनि, ई सप्तमीके दिन, नहि कि मातृनवमीके दिन। मातृनवमीके दिनका जे ब्राह्मण भोजनके अर्थ छी से हम अपने लोकनि सबके सुनेलहुँ हँ, जे मातृनवमीके भोजन ब्राह्मण भोजनके अर्थ की यऽ, जे हम जे जितिया व्रत केलहुँ हँ ओ ब्राह्मण भोजनके दक्षिणा दऽ कऽ एहि व्रतके पूरा केलहुँ। ब्राह्मण भोजन करा हुनका दक्षिणा दऽ हुनका प्रणाम कऽ ई जे पूजा छल जाबत ताबत तक ई थोड़ेक अधूरा अछि, जाबत तक ब्राह्मण भोजन करा कऽ हुनका दक्षिणा नहि दऽ देबनि ताबत तक। तऽ ई मातृनवमीके ब्राह्मण भोजनके इएह अर्थ अछि। आ सप्तमी दिनका पितराइन भोजनके ई अर्थ अछि। किएक तऽ ई बात, ई जानकारी हम एखन एहि दुआरे दऽ रहल छी जे किनको कमेंट आयल छलनि हँ, तऽ एखन जे ई दूदिना तीथ लऽ कऽ जे समस्या छै पितराइन भोजनक, ताहि दुआरेसँ तऽ हुनकर विचार छलनि हँ जे हम हुनकर साउस आओर हुनकर माता दुनूके डेथ एके तिथिमे भेल छनि, नवमीके तिथिमे, तऽ ओ चाहै छलखिन हँ जे मात्र नवमी दिन हम ब्राह्मण भोजन हुनका नाम पर मे करा ली। कोनो बात नहि, अगर पितराइन भोजन नहि सम्भव हुए तऽ करा सकै छी, एहन कोनो बात नहि छै, लेकिन मातृनवमीके ब्राह्मण भोजनके अर्थ इएह छी जे अहाँ जे जितिया व्रत केने छलहुँ हँ ओ ब्राह्मण भोजन करा कऽ ओ व्रतके पूरा केलहुँ हुनका दक्षिणा दऽ कऽ। आ पितराइन भोजनके अर्थ ई छी जे जिनकर सबके गेल छथिन साउस माय, तऽ सप्तमी दिनका पितराइन भोजनके ई जानकारी छल। मातृ नवमीके ब्राह्मण आओर पितराइन भोजनमे दुनूमे अन्तर की छै, जे अपने सबसँ साझा केलहुँ हेँ। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय जितवाहन।